मिथिलावासी, अहाँ सब केना छी? हम कऽ रहल छी लंच घरमे। देखियौ, आइ जे छै मूलीके साग, आलूके पकौड़ी मूली डालि कऽ, एम्हर नीबू यऽ, प्याज यऽ, खीरा यऽ, हरी मिर्च, दालि, चावल। आब हेतै खाना शुरू। बस मिथिलावासी, खाना बहुत टेस्ट बनल यऽ। हमर हमर सप्रियम बौआ खा रहल यऽ खाना। बस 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 बस। नहीं खबाब। बहुत टेस्टी। कविता के मुस्कान, वाह! एहिमे सलाद यऽ। बाय बाय मिथिलावासी, मिलै छी दोसर वीडियो मे। आब एम्हर देखियौ, कविता अपना लए पकौड़ी छानि रहल यऽ। देखियौ। गरम गरम। अखन जे छै मूली उली डालि कऽ जे छै बना रहल यऽ बेसन के साथ। देखियौ।